बबुआ कते निक न हमर बेटा बा। चाची हमरा दो चॉकलेट, चाची हमरा दो ना चॉकलेट दिया थथुन हाव जो अपन माई से मांगिया, माई के नहीं हो खा किन दे। जाओ जाओ निकलो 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 अदे से निकलो जाओ जाओ। देखली ना चलिए हो ना कोन मुंह उठा के चलि आबे है। कहै छै कि नहीं दै के छै एकोटा ने बौआ रे मांगबो करतौ ने चोरा छुपा के ओकरा दै के नहीं है बुझली ना। घर झट बगा के मार देगा फेंक देबा ते से रे। अच्छा या त के मारल कौआ? आय चाची। आय चाची। आय कैला मारली हमरा बेटा के? पैसा ने पैसा लेके आवे है चॉकलेट दिया कहे छै कथी अहाँ के बेटा के हम चॉकलेट देब। मुंह केना होय है लोल बिदरी के लोल केना होय है बेसी बोलू बुझलिए ना। आय हमरा बेटा के कथी लागे मारलिए? चॉकलेट मंगल से अहाँ के बेटा चॉकलेट खेता हमर बेटा नहीं खेता। रखले के नहीं रखले से मार अखनी हम ले बुआ रे नहीं से दे के आसे ले रे ले ले चॉकलेट ले ले त खो त तू कथी करे है कोना को ठगे गेली। हमर बेटा अपने दुकान में कीन के खाए है। हमर बेटा अपन से कीन के खाए हो तोरा दुकान में अपने दुकान में कीन के खाए दुकान हमर दुकान नहीं। हां अपने दुकान में कहू कीन के खाए अपने दुकान में अपने से चोरी गाय चोरी नहीं कर बुझले ना। बुआ रे कथी ले भी आ रहो रुक इहो वाला चॉकलेट दै छै बेटा लेकिन अपना जे खियाबै है से बैठा खियाबै त दुकान में नुका नुका बेटा। हां कथी हमर नहीं दुलरुआ बेटा तोहर दुलरुआ बेटा हमर नहीं दुलरुआ बेटा अखनी सुन कुच्चा न न कुच्चा हम थुइए देबो हम। अच्छा या बुआ रे ले ई में से ले रखो त निकलो एकरा लाता निकलो त निकलो क्या। हां निकलो त या न रहो कथी कोन चॉकलेट लेबही देखी आय उ वाला एकरा कोन बलभौसी वाली मर्दन मी चलि आयल है मर्दन मी खाली लड़ाइए करैत रहे है। हाथ उड़ जा सब बोझ लिया हाथ उठाबियो त पहिने उठाबियो ना कनिया हाथ चले है हाथ के कुटरी कुटरी काट के फेंक देली छपर पर फेर लोल बिजली वाली के त लोल के तखनी हम मारते मारते चाहिनिया के मार दे तू मार मार मोटी वाली नहीं तर बैठ जा सके हम दुकान में कि चुपचाप हम अखनी हम ई बुझा देना पहलवानी लड़का कुश्ती लड़का आयल है। हमर दुकान से निकल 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 भैया भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। अच्छा हां एना एना कर कत गेलही रे? सुन सुन हे एगो हम सुन ई चॉकलेट ले भैया देखी देखी कथी छै ले त या लुटा दह नहीं त गई हाथ में से केना कर देख देख रुक ना देख ए हम तोड़िए देबै बैठ बैठ ए तो ई सब साँझ हाथ हम तोड़ देबै कथिला तू सब कथिला कथिला झगड़ा एरो एत साँझ एरो एते मन जे सन सन करे हो से ए कथि के झगड़ा छै तोरा सब कथि माइक फेरो देख छुई छै हमरा बेटा हाथ अरे भेरी ना भेरी होरै होरै का बैठल लड़े लै मरखा बड़द जका एत बैठ एत बैठ ए तो तो नहीं कहन तो नहीं कहन तोर तो के हमरा शांत रह तू सब झगड़ा कथिला करै छै कथिला झगड़ा करै छै? उ अपना बेटा के देतै खाइला हमर बेटा नहीं खेतै तो ता ता पैसा न करे आबे है दुकान में ए तोरे दुकान छै खाली आय त हम बेचै छियै त हम नै रहत तोरे तोर बाप के लगाउ छै एकरा दुकान लिखल है ओइ जा हम बोले छियै ने कुछो तोरे तोर बाप के तोहर बाप खरीद के देने छै दुकान आय नहीं देवाली छै ककरो ए देखै छै ई लाल कदम मुहे लाल कदम अपन बेटा के दै छै त ओकरो बेटा के दह दुकान तोरे नहीं छै ओकरो छियै बेसी नुका चोरी एना जे करबह त दुकान पर हम ककरो नहीं बैठल देबह से बात बुझ ले। कथी बेटा के कथी की नहीं देलकै मारलकै मारलकै है कि छोरा गेलै कनिते कनिते अब सियात भ क कहै लागी बोलू my हमरा मारलक काकी बोलू मंगलिए बोलू ओ भाई के बोलू दै छलै हम बोलू मंगलू उ चोरा भाई कहै ओकरा आ उ बोलू मंगलिए त नहीं देलक ओ देखै छियै ओतवा देखियो ओतवा देखियो न कनिवा नुका के जे खाइ है से उ छोरा खा दह खा दह खेते तोहर नाना के छै तोहर नाना के लगल छै ये है त त हमर बेटा नहीं खेतै त हमर बेटा त ओकर बेटा कथि छै दोसर के छै दोसर के नहीं छै त कथि हमरे कोख से जन्म बढ़िया हे बेसी कोख वाली तोरे दुकान नहीं छै तोरे बाप के लगावल दुकान नहीं छै ओकरो छै ओकरो बराबर हक छै दुकान पर एता खाइला चाटेला नहीं बैठल छै दुकान में बिक्री हेतै बेटा बेटी के खिया के कोई कोचा नहीं सबटा सुधा करबह तू सब लगा ने एक गो त खेले एको गो आइ एक गो खेलको सामने देखियो आइ देखलकै त एके गो नहीं देखने रही त पार आइ जम्मे डिब्बा तब हम कहत रहे छी केना क कहते जल्दी सेठ जाय बोल बिका जाय तो दुकान खोल ले है हां ओकरे लागे दुकान खोल ले है गलती करे अपना नाम लगबै दोसर के आ तू हमरा कहना चाही ना आय अब आहा के हम केना क क जइए बाबू कहे लागी अतै छोरा के मारल कहिया से दोदरा उखाड़ देलकै मारल कहिया त कथी दुनिया में नहीं छै हम सब छियै न हम दुनिया में नहीं छलियै छलियै हम कतौ दुनिया में छलियै त हमहु बर्दाश्त करब मोजी बर्दाश्त करबै कि ना अब लहर हमरो उठ जाइया तू सब दुनू तोर त बंद कर ने बिस्कुटी तू त बंद कर ने चॉकलेट खिया खिया के त तोर त से हमरा लहर फेकैया चूना लगा के तू त बंद कर ई बुढ़बो कोन भाषा बजऽ लगै है तो ने त बंद कर ने तू त बंद कर चुपचाप है कुछ होइ छै ककरो त हमरा कह लेकिन तू अपन त के अपन मुहे में रखला दाबि ले त के मुहे में दाबि लै छियै चल जाओ घरे ओ हमरा त नै के त से हमरा लहर ऊपर से नीचा फेकै छै जा तू सब जा हम ई दुकान में रहै छी जा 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 चली राव कोई आते रह दुकाने में रह उ लेतो त तू होली है ए चल रे बेटा चल चल कोई नहीं रहते कोई नहीं जो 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 तोरा साँझ में बिस्कुट लेने जो जो हटू ना ए फेरो फेरो हटू ना अखुन जे हम तोड़ देलिए तब फेर हम कहिला जा बाप रे बा रहते एके अंगना में रहते कनी देर में रहते एकरा सबके दुनू के लोल में लोल के मिलैत रहते आ ये दीदी एना भेलै त दीदी ओना भेलै हँ ये दीदी हँ ये दीदी एना करैत रहे अखुन केना के बज्जर खसबै छै ई सब मौगी सब बाप रे बाप मतलब हरदम बिस्कुटी सब खाली अथी लगबैत रहते दुकान की खोलि देलियै एकरा सबके बुझलै कि अगर बापे के नाना देलकै यऽ भाषण करैत रहै छै हम आज बैठै छी कोई हम बाहर भीतर में आय हम पिठौटा फोड़ब कोई अथी हल्ला केलकै।